बाइबल में लिखल अछि, एहन सेहो मार्ग अछि तऽ मनुख के सीधा मालूम होइ छनि, मुदा अंत में मृत्यु भेटै छनि। ई समय अहाँ टी डब्ल्यू आर द्वारा प्रस्तुत कार्यक्रम आसक इजोत देख रहल छी। यह कार्यक्रम मृत्यु सँ जीवन के दिस अहाँ के ल जयबा के लेल अछि। कृपया देखू औरो सुनू, जाहि सँ परमेश्वर अहाँ के जीवन सफल बना देथिन। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। आजुक दिन हमरा सब गलातियोक पत्री तकर 4 अध्याय के 7 पद सँ आगूक अध्ययन आरंभ करब। एहिठाम एहि तरहक बातक अभिव्यक्ति एहि रीति सँ कयल गेल छैक। आत्मा तहन एहि बातक अनुभूति दैत अछि जे अहाँ परमेश्वरक पुत्र थिकहुँ हेँ, जतऽ हमरा सब जाकऽ कानि सकैत छी आ मात्र अनुभूतिक गलत व्यामोह ई नहि थिक, मुदा अहाँ अपन परमेश्वरक अब्बा और पिता बाजि कऽ सेहो सम्बोधन कऽ सकलहुँ हेँ, किएक तऽ आत्मा हमर गवाहीके सुनैत अछि। आ तहन बहुत लोक छथि जे पवित्रताक ऊँचाइक बातक बढ़ि चढ़ि कऽ बा तकरा उत्तरोत्तर नजरिसँ देखैत छथि आ तकरा ग्रहण सेहो करैत छथि। आ इएह ओ काज थिक जाहि बातक अनुभूति हमरा सब आजुक दिन आजुक अध्ययनमे कऽ रहलहुँ हेँ। तहन एहि बातक बाद अनुभवक अहाँ पवित्र आत्माक सीढ़ी दऽ कऽ देख सकैत छी आ एहि सीढ़ी पर चढ़ि कऽ अहाँ एहि बातक सीख सकैत छी आ प्रभु यीशु मसीहमे अहाँ पवित्र आ बनि गेलहुँ हेँ। एहि बातक अनुष्ठा, एहि बातक प्रतिष्ठा, एहि बातक व्यापित समारोह अहाँके जिंदगीमे होयबाक अछि, किएक तऽ अब अहाँ परमेश्वरक अपन पिता मानि लेलहुँ हेँ आर अहाँ हुनक पूत बनि गेल छी बा अहाँके पवित्र आत्माक बपतिस्माक वरदान सेहो भेटल अछि। ई सोचबाक बात अछि कि अहाँ कतेक दिन धरि अपन पिताक संगे अपन पवित्र आत्माक संगे जिंदगीके बिता रहलहुँ हेँ। हम अहाँके एक बेर आर बाजने रहौं कि पवित्र आत्मा के थिकाहा। जहन प्रभु यीशु मसीह संसारसँ जाय लगलाहा तो अपन धियापुताके अपन शिष्य सभक बजा कऽ कहलनि कि अहाँ सब चिंता नहि करब, किएक तऽ हम अहाँके लेल एकटा सहायकके पठा रहलहुँ हेँ जे सैद घड़ी अहाँके सहायता करैत रहता। वएह सहायक हमरा सभक पवित्र आत्मा छथि। तहन अहाँ दोसर गपमे एहि तरह बाजि सकलहुँ हेँ कि पवित्र आत्मा परमेश्वरक एकटा अंतरंग अनुपस्थिति हमरा सभक जिंदगीमे होइत अछि। अर्थात पवित्र आत्मासँ हमरा सब परमेश्वरक एकटा अंतरंग उपस्थितिक अनुभव करैत छी, हुनक अनुपस्थितिक अनुभव नहि। अहाँ जहन विश्वासी थिकहुँ हेँ तऽ एहि विश्वासमे सेहो अहाँ आगाँ बढ़ि सकैत छी कि पवित्र आत्मा अंततोगत्वा अहाँके हृदयके बढ़ाबैत छथि आर एहि अनुभवमे अहाँके लऽ जाइत छथि, जाहि अनुभवक स्तर पर पहुँचलाके बाद मनुख अपन प्रभुसँ सब किछु माँगि सकैत छथि बा हुनका ऊपर अपन अनुभूतिके सेहो निकालि कऽ राखि सकैत छथि। हमरा सब जहन ओहि बातक देखैत छी जिंदगीके उच्चतर सीढ़ी पर चढ़ि कऽ ओहि बातक अनुभव परमेश्वरक महान वाचाके साथ जहन करैत छी तहन प्रभु अहाँके संगे रहैत छथि आर अहाँ परमेश्वरक अनुभवमे स्वयंके नकारात्मक नहि मुदा सकारात्मक भावसँ आगाँ लऽ जाइत छी। किएक तऽ बहुत बेर हमरा सभक जिंदगीमे सकारात्मक भावके कम आ जतेक नकारात्मक भाव एहि दुनियामे अछि ओहि सभटा हमरा सभक जिंदगीमे आबैत अछि आर तकर पुनीत काज जे हमरा सभक जिंदगीमे होइत अछि तकरा ओ एम्हर ओम्हर कऽ दैत छथि। आरम्भमे हमरा सभक एहि बातक अनुभूति एहि पोथीक अनुभवसँ भेल, अर्थात अध्ययनसँ भेल। तहन वएह अद्भुत काज करबाक विचारक लऽ कऽ प्रभु यीशु मसीह हमरा सभक सन्मुखमे आज ओ उपस्थित छथि, आज ओ विराजमान छथि। किएक तऽ हम अनुभवमे विश्वास करैत छी प्रभु एकटा दास जिनक नाम बहुत नीक रहनि, अर्थात हुनका लोग प्रभुक दासेक नामसँ जानैत रहथि। जे आजुक संदर्भमे एक रोज मंच परसँ बजलाह, अहाँ आओर हमर जतेक पुरान स्वभाव छल तकरा सभटाके हमरा सब गोटेके मुएबाक अछि। ध्यान दियौक, अहाँमे वा हमरामे जे पुरान स्वभाव थिक तकरा अहूँके मुएबाक अछि आर हमरो मुएबाक अछि। जाबे धरि अहाँके पुरान स्वभाव नहि मुअत, अहाँ परमेश्वरक उपस्थिति वा पवित्र आत्माक अनुभूतिके अपना जिंदगीमे नहि कऽ सकबैक। आ नहि अहाँ एहि बातक सुनलाक बाद आमीन बाजि सकलहुँ हेँ। तहन ओहि बातक बतायल जा रहल छलैक आर हमरा सब पवित्र आत्माक अनुभूतिमे परमेश्वरक देखैत छलहुँ हेँ। ई बात ओहिठाम बैसल एक गोटे हमरा बजलाह कि जहन ओ भाय परमेश्वरक वचन हमरा सिखाबैत छलाह तऽ पवित्र आत्माक अनुभूतिक अनुभव हम अपन जिंदगीमे कयलहुँ हेँ आ हमरा एहन लागल जे प्रभु यीशु मसीह हमर माथा पर हाथ धऽ कऽ एहि बातक बता रहल छथि कि अहाँ हमर धियापुता थिकहुँ हेँ, अहाँ अतेक विचलित वा अतेक चिन्तित किएक रहैत छी। यैह बात आजुक दिन अहूँके सिखबाक अछि, हमरो सिखबाक अछि। प्रभु हमरा सभक अनुभवक आधार पर प्रभु यीशु मसीहके पवित्रतासँ एहि सभटा बातक बुझल जा सकै छै। ओ हमर स्वर्गीय पिता छथि आ जहन हम अस्पतालमे भर्ती छलहुँ हेँ, एक विचारक एहिठाम कहैत छथि, हम बड कसि कऽ बीमार पड़ल छलहुँ हेँ, हमरा ऑपरेशनक आवश्यकता छल। बहुत केओ निरापद भऽ कऽ हमरा एहिठाम आयल छलाह कि अब अहाँक स्थिति बड्ड गम्भीर भऽ गेल अछि। प्रभुक एकटा दास अपन गवाहीमे एहिठाम एहि तरह कहैत छथि। मुदा ओ एखनो कहलाह, बजलाह, हमर भाय, हमर बहिन, अहाँ सब चिन्तित नहि रहू, किएक तऽ सबके एहि संसारसँ एक ने एक दिन विदा होयबाक अछि। जँ हमरा एहि रीतिसँ एहि बीमारीके कारणे एहि संसारसँ जेबाक अछि तऽ हम एहिठामसँ चलि जायब। अहाँ सब चिन्ता नहि करब, हमरो चिन्ता नहि अछि। हमरा सब जहन एहि बातक अनुभूति करैत छी अपन अपन जिंदगीमे कि प्रभु यीशु मसीह अब अहाँके पिता बनि गेलाह, अहाँके उद्धारकर्ता बनि गेलाह, एहि रीतिसँ जहन अहाँ प्रभुक देखनाइ आरम्भ कऽ दैत छी तहन अहाँके जिंदगीमे एहि तरहक अनुभूति होइमे कोनो बेसी देर नहि लागैत अछि। हँ, अहाँके पक्ष, अहाँके विपक्ष, अहाँके अनुभूति, अहाँके प्रत्यानुभूति, अहाँके विकारात्मक तत्व, एहि सबटा बात अहाँके जिंदगीसँ निकसैत होइत। मुदा जे प्रभु आदरणीय छथि, जे प्रभु अहाँके हृदयके संरक्षणकर्ता छथि, जे प्रभु अहाँके बनौनिहार छथि, जे प्रभु अहाँके संगतिमे छथि, ओहि परमेश्वरके अहाँ नहि बिसारियौक। यैह बात एहिठाम साधु पॉल बड स्पष्टताके साथ ओहिठामक विश्वासी लोगक बाजि रहल छथि कि अहाँ एम्हर उम्हर जाकऽ एहि बातक अनेरे नहि पसारियौक, किएक तऽ जे बात प्रभु अहाँके देने छथि तकरा अहाँ पसारियौक, मुदा चिन्तावला बात, दुःखक बात आ जे बात अहाँके कड़ुआहट दैत अछि तकरा अहाँ नहि पसारियौक। भऽ सकै छै कि एहि कड़ुआहटमे प्रभु अहाँके किछु सिखा रहल छथि। तहन सकारात्मक तत्वक मानवीयकरण जे मनुख जातिके जिंदगीके अथाह पावनतम वस्तु थिक तकरा रातिमे आ दिनमे हमरा सब गोटेके सुनबाक अछि, बुझबाक अछि। यैह बात साधु पॉल हमरा सभक आजु दिन सिखा रहल छथि पवित्र पोथी बाइबिलसँ कि हमरा सभक लग जे गिड़गिड़ाहट अछि, हमरा सभक लग जे मानवीय भावके अनुकरणशीलतात्मक कथा थिक तकरा रातिमे आ दिनमे आ भिनसरमे आ दुपहरमे हमरा सब गोटेके सिखबाक अछि आ बुझबाक अछि। एहिठाम अहाँ एक बातक देख सकैत छी कि जँ अहाँ हुनक गवाही अर्थात प्रभु यीशु मसीहके गवाही दऽ रहलहुँ हेँ तऽ हम कहब कि अहाँ अपन जिनगीमे सफलतम काज कऽ रहलहुँ हेँ आर जिनगीके वास्तविकताके अहाँ बुझि गेल छी। बहुत केओ एहि संसारमे एहन छथि जे एहि बातक अनुभूति अपन जिनगीमे नहि करैत छथिन, मुदा परमेश्वर हर तरहक आपदासँ, हर तरहके आपदाके कालसँ आर वास्तविकतामे जे अहाँके जिनगीमे तकलीफ अछि तकरासँ अहाँके निवारण करबाके उपाय बता रहल छथि। यैह बात स्वयंभू भऽ कऽ वास्तविक एम्हर ओम्हर करलासँ नहि, मुदा सुनि कऽ ओहि सभटा बातके आश्चर्य बात अहाँ अपन जिनगीमे देख सकैत छी। मुदा हँ, ई कोना कऽ हैत जँ अहाँ अपन जिनगीमे अपन प्रभु यीशु मसीहके ग्रहण कऽ लेलहुँ हेँ। एहिठाम साधु पॉल बड स्पष्टताक साथ एहि बातक बता रहल छथि कि हमरा सभक बड मजगूतीमे उठि कऽ आ स्वयंके प्रभुके नजदीकमे लऽ जयबाक अछि। जँ अहाँ पवित्र पोथी राखैत छी तऽ हमरा सङ्गे अहूँ खोलि कऽ देखियौक दोसर तिमुथियोक पत्री तकर 4 अध्याय आ तकर 16 आर 17 पदमे एहि बातके बड नीक जकाँ सत्यापन कयल गेल छैक। जँ अहाँ पवित्र पोथी राखैत छी तऽ एहि बातक सत्यापन अहाँ ओतऽ कऽ सकलहुँ हेँ जतऽ परमेश्वर अपन निदान लऽ कऽ अहाँके लेल ठाढ़ छथि। एहिठाम परमेश्वरसँ साधु पॉल कथा कऽ रहल छथि आ परमेश्वरक अनुभूतिके अपन जिनगीमे ओ अनुभव कऽ रहल छथि, तेँ ओ एहि बातक अनुभूतिके अपन लोकक अर्थात जे केओ प्रभु यीशु मसीहके अपन उद्धारकर्ताक रूपमे ओतऽ ग्रहण कऽ नेने रहथि हुनका सभक सिखा रहल छथि। इएह बात आजुक दिन हमरो सब सीख रहल छी। जे अहाँके पिता छथि अर्थात स्वर्गीय पिता, अहाँके देहीके बनौनिहार अर्थात परम पिता परमेश्वर, वह अहाँके एहि बातक अनुभवमे स्वयंके सिखेबाक कोशिश कऽ रहल छथिन। एहि बातक अहाँ आर सत्यापन कऽ सकलहुँ हेँ इब्रानियोक पोथी तकर 13 अध्याय आर तकर 15 पदमे। ओतऽ एहि बातक सेहो बड नीक रीतिसँ बखान कयल गेल छैक। ओतऽ विश्वासक आधार पर यीशुके समग्र मानवीय तत्वक बतायल गेल अछि, जाहि बातक बुझनाइ मनुख जातिक लेल बहुत नीक भऽ जाइछ, मुदा हम तऽ कहब कि बहुत जरूरी भऽ जाइछ। अहाँक स्वभाव लोभ रहित हुएक आ जे किछु अहाँक लगमे अछि तकरे ऊपर संतोष करू, किएक तऽ ओ अपने बाजने छथि, हम अहाँके कहियो नहि छोड़ब आ नहि कहियो त्याग करब। एहि बातक अहाँ एहिठाम इब्रानियोक पोथी तकर 13 अध्याय आर तकर 5 पदमे देखै छी। परमेश्वर कहैत छथिन कि हम अहाँके कहियो नहि तऽ छोड़ब आ नहि तऽ कहियो हम अहाँके त्याग करब। अहाँके जतेक भेटल अछि तकरेसँ अहाँ संतोष राखू। एहिठाम संतोष रूपी धनक बखान कयल गेल अछि, अर्थात यैह संतोष रूपी धन जे अहाँके आजुक दिन प्रभुके दिससँ भेटल अछि, एहि दऽ कऽ अहाँ अपन प्रभुक लग जा सकलहुँ हेँ। नीक तऽ अहाँ परमेश्वरक नहि जानि कऽ हुनक दास छलहुँ हेँ जे स्वभावसँ परमेश्वर नहि। गलतियोक पोथी तकर 4 अध्याय आ तकर 8 पदमे एहि बातक एहिठाम साधु पॉल स्पष्टताके साथ बाजैत छथि। जँ अहाँक लग पवित्र पोथी अछि तऽ हमरा सङ्गे अहूँ खोलि कऽ देखियौक गलतियोक पोथी तकर 4 अध्याय आ तकर 8 पद। नीक तऽ अहाँ परमेश्वरक नहि जानि कऽ हुनक दास छलहुँ हेँ जे स्वभावसँ परमेश्वर नहि। साधु पॉल एहिठाम बाजि रहल छथि जे गलतियोक लोकसभ स्वयं पहिने आकारक पूजक छलाह। ओ कहैत छथि, जहन हम एशिया माइनरमे छलहुँ हेँ आ एहि देशक भ्रमण करैत छलहुँ हेँ जतऽ ओ संत सबके बताबैत छलाह, अर्थात कलीसियामे जतेक लोक छलाह तकरा ओ बताबैत छलखिन, तहन ओतऽके बातक लऽ कऽ साधु पॉल कहैत छथिन, हम देखलहुँ हेँ जे लोक कोना कऽ आकारक पूजक हेतु खूब जोर दऽ कऽ तैयारी करैत छलाह। एहिठाम साधु पॉल किछु बातक एहि तरह दऽ रहल छथि। ओ कहैत छथिन कि ओ सब आकारक पूजक छलाह। एहि तरह पहिल कुरन्थियोक पोथी आ तकर 12 अध्याय आ तकर दोसर पदमे साधु पॉल ओहि सभक गूंगा आकारक कहैत छथि। ओ सब किछु नहि कहैत छथि बा ओ कहैत छथिन कि जाहि बातक अहाँ परमेश्वर मानि लेलहुँ हेँ ओ तऽ वास्तवमे परमेश्वर नहि थिकाह। सुनि कऽ तमसायब नहि, किएक तऽ हमरा सब बहुत बेर अनेरे अपने हाथसँ परमेश्वरके गढ़नाइ आरम्भ कऽ दैत छी आ हमरा सब कहैत छी कि इएह परमेश्वर थिकाह। जे बात कोनो रीतिसँ जँ अहाँ अपन हृदयके ऊपर हाथ राखि कऽ सोचबै तऽ अहाँ खुद कहबै जे ई परमेश्वर नहि छथि, किएक तऽ मनुख कहियो परमेश्वरक सृष्टिकर्ता नहि भऽ सकैत छथि। जे आकार तऽ किछु नहि भऽ सकैछ आ नहि ओ वास्तविक भऽ सकैछ आ नहि ओ सभक वास्तविक बना सकैत छथि जे हुनक उपासना करैत छलाह। एहि तरह अहाँ पद 9 के हमरा संगे देख सकलहुँ हेँ। तहन अब जे अहाँ मसीहके चिन्ह गेलहुँ हेँ, मुदा परमेश्वर अहाँके चिन्ह गेलाह, तऽ ई निर्बल आ निकम्मा आदि शिक्षाके आ तकर बातक दिस किएक फिरैत छी, जिनक कि अहाँ दोबारा दास हुअ चाहैत छी। एहिठाम साधु पॉल ओतऽके विश्वासीके अर्थात गलतियोके विश्वासीके बाजि रहल छथि कि अहाँ पुनः एहि बातक विचार अपन हृदयमे राखि रहलहुँ हेँ, की अहाँ पुनः अपन प्रभुके बिसरा कऽ आर कतहु दोसर ठाम जयबाक प्रयास कऽ लेलहुँ हेँ? किएक तऽ अहाँ आब तऽ यीशुके चिन्ह गेलहुँ हेँ जे ओ अहाँके परमेश्वर छथि। परमेश्वरक विशिष्ट जानकारीक बात आ तकर वास्तविकता आ तकर वास्तविक अर्थ जे होइत अछि तकरा विषयमे एहिठाम साधु पॉल बता रहल छथि। ओ परमेश्वरक अनुभूति आ तकर वास्तविकता आ तकर वास्तविक तथ्य की थिक तकरा ओ गलतियोक लोकके आ गलतियोक कलीसियाके समझा रहल छथि, किएक तऽ हुनकामे सँ अब अधिकांश लोक विश्वासी भऽ गेल छलाह, मुदा हुनकामे सँ बहुत केओ गैर यहूदी सेहो रहथि। ओ सब व्यवस्थाक अधीन अयबाक प्रयास कऽ रहल छलाह जे हुनका ऊपर साधु पॉल तैं एहि रीतिसँ कथा करैत छथि। ओ कहैत छथिन कि अहाँ सब तऽ व्यवस्थाक अधीनमे नहि छलहुँ हेँ, मुदा अहाँ सब किएक व्यवस्थाक अधीनमे अयबाक बाट जोड़ि रहलहुँ हेँ वा प्रयास कऽ रहलहुँ हेँ? ओ सब पुनः आकारक दिस जेताह वा एहि तरहक विचार हुनका सभक मनमे आबि गेल रहनि, अर्थात अपन पुरना जिनगीक दिस जयबाक प्रयास ओ सब पुनः कऽ रहल छथि। अहाँ एहिठाम देखैत छी जे साधु पॉल कतेक नीक रीतिसँ एहि बातक बाजि कऽ पिताक महिमाके बताबैत छथि। अहाँ दिनक आ मासक आर बरखक आ नियत कालक मानैत छी। एहिठाम साधु पॉल हुनका सभक बाजैत छथि कि एहि तरहक बात अहाँक हृदयमे अहाँक मोनमे कतऽसँ आबि गेल। हमर मित्रवर, हमरा सब बहुत बात अपना मनेसँ गढ़ैत रहैत छी, अपना मनेसँ बनाबैत रहैत छी आ तकरे ऊपर विश्वास करैत छी जे उचित कोनो तरहे परमेश्वरक वचनक अनुसार नहि होइत अछि। अहाँ तऽ दिनक मानैत छी, अर्थात शब्दक दिनक। पौलुस एहिठाम कुलुसियोक विश्वासीके बाजि रहल छथि जे अहाँ पूर्ण रीतिसँ एहि बातक किएक माननाइ आरम्भ कऽ देलहुँ हेँ। एहिठाम जँ अहाँ देखबै तऽ कुलुसियोक विश्वासीके ओ बाजि रहल छथि, तकरा अहाँ कुलुसियोक पोथी तकर 2 अध्याय आर तकर 16 पदमे स्पष्टीकरण पाबि सकलहुँ हेँ। जँ अहाँके लग पवित्र पोथी अछि तऽ अहाँ निकालि कऽ हमरा सङ्गे देखियौक 2 अध्याय आ तकर 16 पद। तैँ काय पियक आर पबनीक बा चन्दाक बा शब्दक विषयमे अहाँमे ओ फैसला नहि रहैक। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि साधु पॉल हुनका सभक स्पष्ट कऽ दैत छथि कि एहि तरहक मनोभाव जे अहाँक मनमे कतहुसँ आबि गेल अछि अब अहाँ सभक हृदयमे नहि रहबाक चाही, मुदा कदाचित ई बात अहाँक हृदयमे आबि जाइछ, मुदा परमेश्वरक ओ करुणा, परमेश्वरक ओ दया, परमेश्वरक ओ अनुभूति अहाँक जिनगीमे जे भऽ रहल अछि तकरा अहाँ एहि रीतिसँ नहि देखियौक। अब हमरा सङ्गे अहाँ देखियौक पद 11 के गलतियोक पोथीसँ, हम तऽ अहाँके विषयमे डेराइत छी, कतौ ई नहि भऽ जाइक जे परिश्रमक अहाँक लेल कयलहुँ हेँ अनेरे व्यर्थ नहि ठहरि जाइक। एहिठाम साधु पॉल हुनका सभक लेल चिन्ता कऽ रहल छथि कि हम अहाँके लेल जतेक परिश्रम जतेक मेहनत कयलहुँ हेँ ई कतौ अनेरे व्यर्थ नहि ठहरैक, किएक तऽ हम प्रभुमे आनैमे, प्रभु यीशु मसीहके चिन्हाबैमे हम अहाँ सभक लेल बड परिश्रम कयलहुँ हेँ, विशेष कऽ कऽ आत्मिक रूपेँ। एहिठाम साधु पॉल बाजि रहल छथि कि हम बड परिश्रम कयलहुँ हेँ, अर्थात एहिठाम पौलुस परिष्कृत भाषामे विनम्र भावमे अपन अभिव्यक्तिके व्यक्त कऽ रहल छथि जे कोनो हमर परिश्रम अनेरे व्यर्थ नहि भऽ जाइक, किएक तऽ ओ सब प्रभुक अनुग्रहक द्वारा बचायल गेल छलाह। हुनका सभक व्यवस्थाक दिस घुरनाइ एहि बातक द्योतक भऽ रहल अछि कि ओ सब पुनः अपन पुरान जिनगीके तरफ देखनाइ आरम्भ कऽ देने रहथि। बहुत बेर हमरा सब ई गलती करैत छी कि जे बात व्यवस्थाक अनुभूतिसँ हमरा सभक जिनगीमे आबैत अछि, यएह व्यवस्थाक बातक हमरा सब जानैत छी आ तकरे हमरा लोकनि सीखैत छी आ यएह बात प्रभुक महिमामे जानि बुझि कऽ हमरा सब परमेश्वरक बातक सीखबाक प्रयास करैत छी। साधु पॉल एहि बातक एहि रीतिसँ एहिठाम बाजैत छथि। प्रभु यीशु मसीहक ऊपर विश्वास करलाक कारणे ओ जानैत रहथि कि अहाँ सब अब प्रभुक लोक भऽ गेलहुँ हेँ, अर्थात यीशु अब अहाँक उद्धारकर्ता भेलाह, तहन अहाँ ओम्हर ओम्हर जाकऽ अर्थात इम्हर ओम्हर घुरि कऽ परमेश्वरक महिमाके किएक कमजोर कऽ रहलहुँ हेँ। आब हमरा सब हुनक निजी प्रभावक दिस आबि रहल छी, अर्थात आब हमरा सब साधु पौलक के निजी जिंदगी के प्रभावक दिस आबि रहल छी। ई बड विनम्रतापूर्ण छल जकरा साधु पौल एहिठाम एहि रीतिसँ बता रहल छथि। गलतियोक पोथी तकर 4 अध्याय आ तकर 12 पद। हे भाइ लोकनि, हम अहाँसँ विनती करैत छी, अहाँ हमरा समान भऽ जाउ, किएक तऽ हमहूँ अहीँक नहायत भऽ गेलहुँ हेँ। अहाँ हमर किछु नहि बिगाड़ू। एहिठाम साधु पॉल बड नीक रीतिसँ एहि बातक गप कऽ रहल छथि। हम सोचैत छी कि एहि बातक रूपान्तर एहि तरह भऽ सकैछ। तकरा अहाँ कनिक ध्यान दऽ कऽ देखियौक आ सुनियौक। जेना हम छी हमरे जकाँ अहूँ भऽ जाउ। सोझ गपमे ई एहि तरह एहि बातक बतायल जा सकैछ कि अहूँ हमरे जकाँ भऽ जाउ। गलतियोक लोक एहि तरहक शिक्षा प्राप्त साधु पॉलसँ कऽ रहल छथि जे साधु पॉलक कोनो कालमे दुश्मन छलाह आ एखनो हुनका बीचमे एहन किछु लोक छथि जे हुनका सङ्गे दुश्मनेक जकाँ व्यवहार करैत छथिन। ई बात भऽ सकैछ कि अहूँके जिनगीमे हैत कि जिनकासँ अहाँ प्रेम राखै छियनि, भऽ सकैछ कि ओ अहाँके अपन दुश्मन बुझैत होयता। ई बात मनुख जातिमे कतोसँ शैतान भरि कऽ राखि दैत अछि, किएक तऽ ओ सब हुनका सतहक बीचमे, अर्थात हुनका सभक जे सत अछि तकरा बिगाड़ैके लेल ई प्रयास करैत छथि। तहन साधु पॉल एहि रीतिसँ बताबैत छथिन। पौलुस बाजि रहल छथि जे ओ सब केओ एको गाड़ी पर सवार छथि। हमरा सब केओ विश्वासी थिकहुँ हेँ आ हमरा सब केओ मसीह रूपी देहीक लऽ कऽ जँ चली, अर्थात जँ अहाँ अपन देहीके मारि कऽ आर ओहिमे परमेश्वरक आत्माके, मसीहके आत्माके प्रतिष्ठित कऽ देलहुँ हेँ, जेना साधु पॉल कहैत छथि, तहन अब अहाँ मसीहके भऽ गेलहुँ हेँ, अर्थात अब अहाँक सङ्गे यीशु मसीह चलैत फिरैत छथि। एहि बातक अनुभूति जँ अहाँक भऽ गेल अछि तहन अहाँ कोनो तरहक गलती नहि करबैक आ नहि केकरो प्रति एहन कोनो कुभावके लऽ कऽ चलबैक कि अहाँ हुनका बुराइ कऽ दियौक वा हुनक गलतीके बता कऽ हुनका अहाँ कमजोर कऽ दियौक। गलतियोक पोथी तकर 4 अध्याय आ तकर 13 पदमे एहि रीतिसँ एहिठाम साधु पॉल बाजि रहल छथिन। मुदा अहाँ जनैत छी जे पहिने पहिने हम दैहिक निर्बलताक कारणे अहाँके सुसमाचार सुनैने रहौं। एक बेर आर देखियौक, मुदा अहाँ तऽ जानैत छी जे पहिने पहिने हम दैहिक निर्बलतामे कारणे अहाँके सुसमाचार सुनैने छलहुँ हेँ। आब पौलुस हुनका सभसँ अपील कऽ रहल छथि, विनती कऽ रहल छथि कि हमर भाय बहिन, प्रभुमे जहन अहाँ सब आबि गेलहुँ हेँ तहन अहाँ प्रभुके सिंहासनेके दिस ताकैत रहू, एम्हर ओम्हर लऽ कऽ वा एम्हर ओम्हर जा कऽ एहि रीतिसँ नहि बाजियौक। हुनक सिंहासनक मूल मानि कऽ आर सिंहासनक जे बात एहिठाम हमरा लोकनि कऽ रहल छी, जतय यीशु मसीह बैसल छथि, हुनक सिंहासनक मूल बुझि कऽ तकरा लेल आत्मिक आँखि राखि कऽ प्रभुक दिस निहारि सकैत छी, अर्थात यीशुके अपना हृदयमे देख सकैत छी। आर अहाँ हमर दैहिक दशाके, जे अहाँके परीक्षाक कारण छल, तुच्छ नहि बुझलहुँ हेँ। अब नहि तऽ हमरासँ अहाँ घृणा कयलहुँ हेँ आर परमेश्वरक ओहि सभटा बातमे, मुदा मसीहके समान हमरा ग्रहण कयलहुँ हेँ। एहिठाम साधु पॉल हुनका सभक बड़ाइ सेहो कऽ रहल छथि पद 14 मे कि अहाँ हमरा सबके बड्ड आदरसँ देखलहुँ हेँ, मुदा विशेष कऽ कऽ हमरा अहाँ बड्ड आदरसँ देखलहुँ हेँ। एहि बातक लेल प्रभु अहाँक धन्यवाद देताह। गलतियोक पोथी तकर 4 अध्याय आ तकर 14 पद एहि बातक अनुभूतिके, एहि बातक परीक्षात्मक सत्यक सत्यापन करैत अछि। अब हमरा विदा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होइके काल भऽ रहल अछि। पाती लिखैत रहब, हमरा बिसरायब नहि। यीशुक नेह अहाँक जिंदगीमे बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सबके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनन्दित दिन प्रदान करैक।